जे है से फेन एकटा सजावट में गेल छली। तब अहाँ सब कहबै कि लगने चलि रहल है करकरुआ, अहाँ सजावट के काम करिते छी तऽ सजावट में गेल छली, ताहिमे कोनो बड़का बात भेलै। तऽ आइ किछु विशेष भेलैए तैं विचार भेल कि चलू अहूँ सबके सुना दै छी। ठीक कि सजावट के काम में गेल छली, सजावट भेलै बड़ नीक। सजावट के बाद जे सजावट ओहिठाम केलियै तऽ भोजन तऽ जरूर करबै। तऽ भोजन करै लए जे बैठलियै तऽ देखियौ ओना सब गाँव के अपन नियम कानून होइ छै। आब देखियौ गौआँ सब सब अपन अपन लोटा लऽ लऽ कऽ बैठल अइ, लोटा बोतल लऽ कऽ। पानि नहि बँटाइ छै एहिठाम। आब हमरा सबके की पता, हमसब तऽ एनाहिए बैठ गेली। आब पानि माँगि रहल छी, पेड़ा ताकि रहल छी, पानि आबिए नहि रहल अइ। आब गर्मीके महीना अहाँ सब बुझिते छी कि जे भूखसँ बेसी प्यास लगैत रहै। कोनो प्रयास कऽ रहल छी, पानि मिल नहि रहल अइ। तऽ एकटा जान पहचानवलाके जे है से बजौलियै, ओ एलैए, कहलियै कनि पानि लाउ गऽ। तऽ एकटा बाल्टीनमे, छोटका बाल्टीनमे पानि लऽ कऽ आयल। आ पानि तऽ लऽ कऽ आयल लेकिन गिलास नहि। गिलास जे मँगैए तऽ एक आदमी देख लेलकै तऽ कहै हे तोरा मालूम नहि है कि अपना गाँवमे मना अइ पानि बँटाइ, अपना ओहिठाम पानि नहि बँटाइ छै। आब ले, आब पानि केना के पियब, बड़ा मुश्किल भऽ गेल। आब पानिओ आयल तऽ गिलास नहि, फेन ओ बाल्टीन लऽ कऽ धऽ आयल। बहुत प्रयास केलाके बाद, बहुत पैरवी केलाके बाद देखियौ ई महाशय उंगरी जे देखा रहल अइ, ई पानि पिऔलक, तब आत्माके तृप्ति भेल। ई छलै एहि गामके प्रथा कि पानि नहि बँटाइ, जाकऽ अहाँके जे भऽ जाय। तऽ अहाँके गाँवमे की केना अइ, अहाँके गाँवमे भोजनके कालमे पानि बँटाइ हइ कि नहि, से कमेंट कऽ कऽ बतायब। आ अहाँ सब पुछबै कि जे ई गाम कोन छलैए, तऽ ई गाम छलैए मधुबनी जिलाके बासोपट्टी थानाके अंतर्गत आबऽवला मढ़िया गाम।